के दिया गे के देखी ने सब तऽ हमरे दिस ठीक अबै जेना बुझाए कथी जेना हम आइए जन्मलियै यऽ। आइरो बा, ई तऽ नैका छमिया बुझाए अपन एरिया में वाले। रे तुर्की वाला छोटा वाला कही के तोरा छोटा में आग लगा दिए। कहलिए नाम कथी है यहाँ के? नाम तोरा से मतलब है नैका बुझाइ छियै। मतार बहिन नहीं हो घर में? है, उ घर में मसरुआ है ना। कही के उमर के लिहाज कर ना, तोरा भाव के तुरिया छियो रे टुनकी वाला। चश्मा देखिए किनका। चश्मा कथी तू देखो तो हमरा नहीं चिन्है छियै, हम नहीं चिन्है छियौ तोरा बा। के छियै? हम छी कलकतिया वाली। कलकतिया वाली छियै अहाँ? हाँ। तऽ एना देश देश के एना जवान भऽ गेलियै अहाँ तऽ। तऽ ओना करा जवान भऽ जेतै तऽ एना मेयर सरके छाड़ा हुआ ना करते रे, खरा एना करतै। मसरुआ टुनकी वाला कहीं के या तोरा झोटा में पोटा पोछि लियौ। मसरुआ हमर सुंदरता देखैया तऽ एना चलै छी रोड पर, रोड है सबके अपन आजादी, हम नहि कोनो चाहै छी तऽ ने बेच 5000 7000 रुपैआ लगेलियै ई ड्रेस के लागी। कनिका खटी दह ने। बाप रे, कटा केने छौ तोर हम, हैं? हमहूँ कहियो काल खिया देबऽ। हाँ, ले ने तऽ बढ़िएँ रहत। काका हो गेला। केना मसरुआ मेयर सन के छौड़ा कहीं के देखियौ तऽ केहन है, मेरी भरि के छौड़ा हमरा कहै है केना। कैला चिसकाइ छी बुआ रे? जिसकबैया पूरा मस्त लगे हो। आरू हे, ई धिया पुता ओहने कहै छै। हाँ तऽ यहाँ के इनका समझा दीजिए ना। बौआ रो, तू हट न, तोहर उमेर नहि जिसकेबे करैए। हाँ। वास्तव में हम ओहने आदमी छियै तऽ। ए मसरुआ मोछ पतोरा छोच करू, दिमाग कतऽ होबे यहाँ के ये हैं? पिपी। हाँ। बुझी बौआ बा। हाँ। केला केना केना करै छै बौआ रे? घर पर कोइ नहि सिखै नहि ए, विचार चलू, ए। संस्कार। एकर बात पर चलू, चलू अपना से बतियाइ छै लिअ। कथी बतियाबै? चलू ने बतियाइ छै एकरा। ए अखन ते हम घर से बेसत्तर कऽ देबियै, अहाँके लाज लेहाज हम धोखा छिपी गेल। अखन तऽ घर पर जाके कहूगा पुतहुआ के। हे पुतहुआ की कऽ लेतै हमरा? ए। ए, अहाँके लागी तऽ हम मर्डर कऽ देबै, अहाँ तऽ पुतहुआ हमरा की करतै? गे दैया गे, जेहने ई बुढ़बा मोछ पक्का है तहिना ई बंठा है, कनि सिखाबऽ ने कनिका। काका हो। ए। और बियाह के बात चलावल। हे। ए, रे तोहर बाऊ के कही ना बियाह करतै। ए, बौआ रे, ए। हाँ। मसरुआ तोहर कही के। ए, तोहर बियाह भऽ जेतौ बौआ, लेकिन हम बूढ़ मने हम चुमौन के बात करै छी। हट। नहि। हाँ, बात सुनू ने। देखलू हम एगो गाड़ी एहन पढ़ब ना, हार हार रह जाता मौसगिर का खसि पड़। अरे अहाँ गाड़ी पढ़ू मारि दिअ, लेकिन बात बुझल छियै ने। सुन रे, के जमाना केहन भऽ गेलै, छोड़ा ना मसरुआ कही के हाथ केहन के पकड़बा है हैं? हमर साई हमर हाथे ने पकड़ैया, तो कतऽ के छा? तोरा दिमाग नहीं है हैं? बात सुन। शादीशुदा लड़की के साथ तो सब एना करता, बड़ बड़ कमी ए, करै छै। बीबी। हाँ। शादीशुदा ओहो चलतै। चलतै, नहि दौड़तै। चलतै। क्या दैया, क्या दैया, क्या जान बचा हे, हे। भागा पर। हमर सुनू ना, बात की है, अहाँके पार्लर के खर्च, अहाँके ड्रेसअप गेटअप सब देबै, टेंशन नहि लिअ। काका हो, हमरा टाइम मिलतै तऽ हम घुमाबू ला लऽ जेबै। अगर के तू ही चुप ना। क्या दैया गे, हे केहन यहाँ सब हवस के पुजारी सब छियै, देखियौ आ ओनी रोड पर देखियौ। क्या दैया, क्या दैया, क्या दैया गे, क्या दैया गे, क्या माय, क्या माय, क्या कोर बाप रे। क्या दैया, क्या दैया। पता नहीं है चुमा बात तुम हार दे। भाग गेलियो रो। भागि गेल, हाँ भागि गेल। भाग गेलै। हाँ। चल। और जे कह काका, बड़ी च्वाक छलै। पकड़ा सकबै नहि कला च्वाक छै। चल देखै छी, चल चल। चल ना, उठा ना। हेलो। क्या दैया गे, क्या माय, क्या माय, क्या दैया गे, जब केहन बेट खौकी के धिया पुता सब भऽ जाइ है, देखी तऽ उमर के लहाज नहि करै है, आ देखी तऽ माय दाखिल के केना केना कऽ करै छलैया। एहनो कतौ जिसकावा जिसकाबी भेलैया धिया पुता के? बुझलियै धिया पुता, ई बुढ़ौरा पिंगला जे होइ छै सेहो हमरा पाछा पड़ि गेला। याय नहि छोड़बौ, याय याय जे छोड़ि देबै तऽ सरधुआ टाँटी वाला के आदत एहने रहि जेतै। जाइ छियै ओकरा पुतहुआ लग जाकऽ पूरा कहै छियै जे एना कैला बूढ़मे बूढ़ से तन दौै बुढ़ौरा के। ये बुढ़ौरा के माछ के झरकाबऽ नहि पड़लै तऽ फेन कि नहि ओकरा घरे हम जाइ छियै रुकतै। सब काम हमरे ला धो दे ही सब। एक भोर गेले ई बाबू, बाबू के काम है कुटी कटाई त कटतै ना। गाय भैंसी भेमिया है, भे भे करे है आ सब काम हमरे करे पड़े है। आ एकटा है ना महारानी, ओहो कोनो काज नहीं करते। कि जान गेली करा ओना रखने है, बियाह करते त घर के काम नहीं सीखते, सब काम हमरे करे पड़े। एक तो हमरा ई कुट्टी काटे बढ़िया से नहीं आवे है। अब कथी करू, गाय भैंसी भेमिया है, बाप बेटी दुनू गोरा के कोनो खबर नहीं। कतऽ गेलै? कोई नहीं है घरे। कनिया है फूलो के है? यानी आबा के है एहनो कतौ बेइज्जती बात भेलै या? ककरो खोजै छियै? के छियै? अहीं के खोजै छी। यहाँ हम खराब लगै छियै? उ बात अहाँ के छै, हमरा केला पूछै छियै? तऽ दोसर के घर में आके उहे पूछऽ लागलियै कि ककरो घर खोजै छी, से कहू ना। गदैया गई, घर तर नहीं खोजै छी। ये पिंगला बुढ़वा जो है यहाँ के ससुर, तकरा बारे में कहै एलियै। तऽ ओकरा बारे में अहाँ कथी कहै छियै? कतऽ ने कतऽ से नौटंकी बाज चलि आयल छी आ तऽ ससुर के बारे में ए, मुंह सम्हारि के बात बाज। हम कोई नहीं छी, हम कलकतिया वाली छी। कलकतिया बाली? हाँ, कलकतिया वाली छी। ऊपर से नीचा देखे में तो लगे है कथी कलकतिया बाली नहीं, कलकतिया बल्ला छी अहाँ, कलकत्ता बल्ला। यहाँ पहले बोली कम करू आ ससुर के हाटू डाटू। हम कहै छियै जमाना अनुसार से जकरा जेहन मन हुए तेहन ड्रेस लगबै है, तेहन काम करी। हाँ। आँय? हाँ। ओहिमे ओहि बुढ़ौरा के यहाँ ससुर के कैला याँच लगै है। केलकै कथी, भेलै कथी? हम छलियै रोड पर कनिया, हम अबै छलियै हाँ। आ हमरा पार्लर वाली कहलकै जे यहाँ एकदम से 16 वर्ष के जवान लगै छी। हम कहलियै ठीक छै। जखने अयली या कि यहाँ के ससुर जे हवे हमरा जिसकाबऽ लागल, हमरा यागा पाछा करते रेबारा लागल। हाँ। कहू तऽ ओकरा जे है से जोर जोर गेलै एहिठाम बाकिया है बुढ़ौरा के। हमर ससुर? हाँ। दोसर गोला है। ये हम नहि चिन्है छियै। पिपही के लऽ कऽ छलियै एतनी टा के छौड़ा, पाद भरि के पाद देतै तऽ उड़ि जीतै। गय माय के, ये लवली, लवली। अपना घर में जना धिया पुता नहीं रहे चढ़वा। ये हमर, ये हमर, हमर दिल धड़कै है। कथी कही, देखू ना। केकरा दिल धड़कै है? ई कहे कहाँ दुना अहाँके बाबू एकरा रास्ता में छेड़लकै, जिसकेलकै। आ ई के है तऽ? ई कलकत्ता। नहि चिन्है छी? अहाँ कलकतिया वाली काकी छी। हाँ। हाँ, तऽ हम एकटा बात कहै छियै काकी, काकीए कहबै ने अहाँके? हाँ, तऽ कथी कहबै? से कक्का नहि कहऽ पड़े। कहली हाँ। देखू काकी, तऽ आदमी के अपना शरीर अनुसार अपन उम्र अनुसार कपड़ा पहिरे के चाही। अहाँ साड़ी जे पहिरबै तऽ अहाँके सब गोरा गोर लागतै, गोर लागै छै काकी। एना जे पहिरबै तऽ मजाक तऽ उड़ेबे करतै, जिसकेबे करतै। हाँ। जिस कहबे करतै से बात नहीं है, कनिका लिहो लिहाज ने। हमरो घर में बेटी पुतहु है। तऽ तेहन ने बूढ़। तेहन से आदमी जकरा हमरा बेटी पुतहु है एना जींस भेस्ट लगा के चलतै? हाँ। आँय, जर जुआन 16 बरस जकरा कहि देलकै पार्लर वाली 16 बरस, तऽ 16 बरस के भऽ गेलियै? कुछो, हमरा ई अपना खुशी हवे। हम कहलियै जे एते दिन पर शौख लागल, सबके देखै छलियै, हमहूँ पार्लर में गेलियै। गे फेसियल। काकी, बूढ़ छै बूढ़े रहबे, जुआन नहि भऽ जइबे। तऽ तऽ जुआन हो या नहि हो, हम कुछो रही, दोसर के हाथ में कैला लगे बाऊ कैला ओना हमरा पछाड़ी करै कतऽ छलौ। गेलै बाबू, कतऽ आँय? गेलै? गे, तू कैला ओना चलै छी? मरै छलैया ओहि ठाम। हम बुझलियै हमरा गलती भऽ गेलै। यही दिन से कान पकड़ै छियै कनिया, हम अपना घरे जाइ छी। आब कोनो ठाम जाकऽ कोनो ड्रेस चेंज कऽ लेबै। आब तऽ कोनो साड़ी नहि छियै लौने, बुझलियै? देखू काकी, उमर अनुसार जेहन उमर रहे ने ताहि अनुसार कपड़ा छा जाय है। हाँ। ठीक है, कुर्ता सुरवाल पहिरू, कुर्ता सुरवाल में कोनो बात नहीं, लेकिन एना जे रहै छी अनमन मर्दनमी लगै छियै। हम कहू तऽ। केहनो लगै छी, ओहिसँ मतलब है? आज बड़ी मजा आवे। ओकरो गलती है, अहूँ के गलती है ना, बात तऽ से है ना। गलती। आँय? ई या बाबू, ए मनाओ तो बाबू। चल। ए मनाओ तो ई ई एकरा हम दऽ के आबै छियै कनिया। नहीं नहीं, हाँ ना ओकर नहीं नहीं नहीं, से ए, बात ये नहीं आउ ना। ए मरा कहू आबै तऽ। छी ने। आयु आयु उम्र में बच्चा सबके देखै छी कंप्लेन आबै है गांव घर से, आयु उम्र में अहाँ के कंप्लेन हेतै? आँय? कथी भेलै कनिया? कथी भेलै से कथी कही काकी? है कुछो नहि, एकरा हम तऽ पहिल बेर देखै छियै। पहिले बेर देखै छह आ रोड रबर रबर के जे हमरा ठेहुना फोड़ि देला है से कथी ए बुझाइ? ए हाँ, बिसरि गेलियै, बूढ़ भेलियै ओतऽ ने। पूछ लियौ केहन बेशरम है ई। नहीं, ई अहाँके, ई अहाँके शोभा दे है बाबू। नहि नहि कनिया, है आँय? रास्ता अपन पहिला शपथ दोसर कहै छियै, अपन शपथ कहै छियै हम ओहि नहि। ई छौड़ा छै ने कनि, ओकरा बा एगो नाम ताम पूछलकै, ओहि ले तऽ भरि गेलै। तऽ हाँ। कनिया वो छड़ा ने ये बुढ़ौरा कहै छलै बालू चल हम तोरा चुमान कऽ लै छियौ चल तोरा दिन तकबै छियौ हमरा से बियाह करतै से नु रहतै अरे बाबू आय सही बात ह नहीं ई छौरा के बात में के हमरा कहि देलिए कहू त कहू त क्रिया खाऊ त अपन बेटी के क्रिया खाऊ त नहीं कहू उ छौड़ा गु खेत त तू खइयो घर में जवान जहान बेटी है आ तखन चार छुछुन्नर सन के रखै है ओए कथी कहते कथी कहते फूलो के ससुर है ना लवली के बाप है ना रास्ता पैरा में छौरी मौगी के जिसकबित रही है नाम त बदनाम करे छी हां लाज तो होबे नहीं कर निर्लज्जा तो कहै चलिए करा हमरा ओहन बात सब नहीं सिखाइया उ बच्चा है अहाँ अहाँ बूढ़ नहीं छै अहाँ के दिमाग नहीं बुद्धि नहीं जेठ बड़का भ के एना करे छियै तो ओते बड़का बेटी भऽ गेलै बेटी के रास्ता पैदा करते की केना है चलू ना चुमान कर दै छी कथी करते आय केहन मन होते अहाँके बात तऽ ठीके कहै छै तऽ एतबा टा बात रे तू घर केना चलि रहे केना नहीं एतै घर एलियै तामस पीत पर लेकिन कनिया समझा देलखिन जे उमर ज्ञाने हम के छियै से चिन्है छै के हम छियै कलकतिया वाली का अरे तेरी के ए, कलकतिया वाली के हम बुझो के नहीं थे हम तो मेरी कोन ना लोग के थे हां तो अहूँ के नया लोग के। अहूँ के तऽ गलती ना कनी एना रहतै ई, एना एना करतै नहि या ओना नहि या हमरो बेटी से जुआन बनऽ चाहै छी से नहि देखियौ पार्लर में गेल छलै कहलकै नया युग के बनू काकी तऽ कहलक केहन बनतै कनिया तऽ पार्लर वाली पूरा सजा देलकै या आ कहलकै ई पेन्हलू वाह ताहि पर यही दिन से हमहूँ नहि पेन्हबै एहन गलती हमरा से भऽ गेलै माफी कऽ दियौ हां आ अहूँ के गलती अहूँ माफी मांगू कनिया गलती भऽ गेलै हे हां कलकतिया वाली नहीं कहबो ना बा, ओना कोई नहि रहतै। लाज लगैया गै कोई रहते दुनू रास्ता साड़ी में पहिन ना। कोई रहते ओकरा जिसकावे वाला काम छुछुन्नर के हो जाए सुन्नर आदमी के नहीं आ एकटा ई गै, ये एकरे कारण छै भेल एकरे एक नंबर के ये। एक नंबर यहाँ सब समझा हमरा कनि जींस नहि निमन लगै हां तो जा जाओ ना साड़ी पहनू ना यहूं तो यार आइ के बाद एहन काज नहीं करो आ नहीं आइ आइ के बाद कहला त अपने करो गलती अपने अबै शिकायत करेला आय एगो बात कहिया की ई जब चले ना तो पूरा लचके चले बजा अरे जो ना जो ना जो ना कथी लचकै तोर मतार के नहीं लचकै हां आइ मारे मुंगरी तोरा मुंह थोड़ दू नहीं आइ के बाद जते छड़ी मोगी भेटते सबके हम आइए बहिन मानबे बहिन काम नहीं बेटी हां बहिन मानियो सबके याओ कनिका लाज नहीं भेलै अहाँके मतलब बाबूजी कनिका सोच में नहीं निर्लज्जा पपिया हो बात नहीं का हम तो कहलिए बाहर गांव के चीज जिसका देबे के बुझते हम की जान गेलिए उ सार हरामी मोगी कलकतिया वाली हेते